भैया पैक बराबर पीली गाँव के दे पीली। अब तू उठेला का तू उठावा ना हमरा बोतल लगे बहुत लागेला आ मजा आयल छै लेकिन मजा आयल भैया सीधा तू हमार सहोदर भाई छी की हाँ तोरा खातिर बाइकआउट कुछो कह सके छी। भैया अपने एकरा उठाना ना बड़ नीक लगतै अरे तू पी ले तू हमर पी हम तोहर पी बुझली तकर बाद जे छै अपना लगे जे बैरज कीन लेबै बैरज कीन लेबै अरे पास हुए पास बैरज पुवरिया मुँह पसवरिया मुँह अपना नामसँ हाँ और बैरज कोसी से पानि बहे से हाँ से तोरो नामसँ रजिस्टर कए देबो हाँ बुझलियै हाँ अहाँ जे छै पहाड़ कीन देबो तोरा नामसँ आ जंगल कीन लेलहुँ अपना कन्याके नामसँ भैया एलहो बैरेज घूमे ले कि दारू पिए लेलहो भग ना जो ना भौजी बैरेज पर ओनाइ छौ खोजि रहल छौ एक घंटा से एहिठमा आबि कऽ तू एकदम पूरा मस्ती कए रहल छौ भौजी कहले तब टिकटॉक बना तब हमे जे छै से हल्का उठबस कर देलहुँ। तू पूरा बाइक की कोना सब दिन पिए छियै तोरे सन के हाउ पर एल हेतो ई हमरा सब के राखे के भैया देखे के हाँ? जाइ छियौ कहै लए भौजी के वायरस पर वायरस पर तू भागली की जगबी रे जाइ छियौ बोलबै लए ई सब तोरा नोटंकी निकालि तोरा गुंडवा के नौटंकी करै छै हमरो नौटंकी करै छै पीबी दे पीने दे फिरता खेबै नहि भैया भए गेल आब हम नहि पीबऽ मोबाइल देबै तोरा हे पता खसुआ नहीं तर तोरा हम खोल छु गली गली में आ तू भट्ठे बैठल छ नहीं है इहे का लागी ढोला करै छी घर से इहे का लागे के छै रे मौगी रे के है अखन अखन तोरा अखन अखन तोरा हमरो चिन्हाइ छी के है आप चिन्हली के है कतऽ रहै छी गे तू my गए कत रहै छै दारू के नशा तो नहीं बुझबी कत रहै छै कतै ले मारे छै हमर भैया के ए जाओ ने बुझली हमर भैया कोनो दारू पीने छै पीला बसा के भैया न जराबे रिश्तेदार न जराबे खरा खानदान और दारू के नशा छूटे तो कत रहै छै कत नहीं बुझली कि नहीं ए, हमर भैया दारू ने पीबै छै तऽ तोरा हम की कहबो भौजी दारू पीबै छै दारू पी छै करबे तऽ हट भरा दारू पिया है हमर भैया भौजी भौजी गोर लागै छियै भैया तू मार को भौजी से आ हम जाइ छियो जाओ ना तो आ साहब तू दारू पिया हमरो बना देले तो ऊ बन गेल हे ए, पैसा लाउ ने ई यौ। हम करे कम ई ए, वाला पैसा लाउ ने पैसा लाउ ने कतऽ भागल जाइ छियै अहाँ सब कता पैसा का पीने पैसा है 6,000 पैसा भेलै लाउ 6,000 रुपया लाउ कथी 6,000 रुपया के पीने छै 6000 हाँ हब्बा हब्बा ए, ए, साला ए, खसुआ ए, अहाँ यौ, छह छह हजार पैसा तू खर्च छी आय पैसा लाउ दही ना हुआ छह हजार 6,000 भेलै 6,000 रुपया दही छह काल्हि दए देबो पैसा काल्हि काल्हि नहि अखन जाके जाय पड़त ए दुकान पर है दुकान पर के सब बाप उधारी नहि होइ छै। आय उधारी तो छह छह हजार पी छी अपनो आ 10 गो लोग के पीवे छी उधारी नहि होइ छै पैसा दिअ पैसा दए के तब जाउ ए ए ए दे दे इधर दिया पैसा दिअ तब जाउ ई किन कटबै छी तू किन कटबै छी तोरा दऽ देबौ आय बोल पैसा दिअ तब जाउ पैसा दिअ तब जाउ उधारी नहि होइ छै हे पकड़ के राखो आ बर्तन खराब हो जाए हाँ पहले पैसा दे के तब से बाद में जाओ बर्तन भाड़ा पे बाद में माजल ई लू ना कका से पैसा करा सर पैसा दियो तो हाँ पैसा दियो भौजी हमर पैसा दियो पैसा भैया ओ हाँ भेलै रे ऑनलाइन प्लान कर दै छियै पैसा दियो पैसा दियो ऑनलाइन प्लान कर ऑनलाइन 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 वाला ऑनलाइन वाला ये ये घर में बहु बेटी भूख लग कनी हवा अरे ऑनलाइन पेमेंट कर ऑनलाइन पेमेंट कर पैसा दियो पैसा दियो पैसा दियो पहले ऑनलाइन कर दिया था लागल चल भैया भगवान छोड़ ना तो लगाई केना करे से ना गिराए तो मैं गिराए को दी बता खसवा नहीं कर चली ये आज के बाद हम घर में संघर्ष करी दमा के छोड़म से बुझली कि नहीं हम घर से दूर रहू वहां डर पीला में डर हम घर के 10 रुपया बना के हमर घर वाला के भाजी बाली नीक लागै छै यार भगले कि नहीं भगले कि नहीं सब ये तरफ से हमर घर वाला के बिगाड़ के धो देने हब एकरा से बिगड़ गेल हमर घर वाला बदर खसुआ सब।